लड़े के लेल, राजनीतिक लड़ाई लड़े के लेल उतरलहुँ हँ। प्रथम बेर अपने सबके क्षेत्र में कैंडिडेट बनला है वैदेही कांत शरण जी, बी के बाबा गायक छथि, रुपौली घर, रुपौली घर छनि और बाबा छथि, शुद्ध रूपसँ संत छथि और हिनका लऽ कऽ एलियनि हँ जे मिथिला मैथिली के लड़ाई के ई मजबूती से लड़ाई। आ मेन हमर सबके ऑब्जेक्टिव अछि जे मिथिला राज्य के लड़ाई मजबूत होय आ मैथिली भाषा के लड़ाई मजबूत होय, जाहिसँ कि आबऽ वाला जे अपन सबके यहाँ से वोट देबै, देबे करबै। हमरा सबके वार्ड नंबर ही राखब, ध्यान रखबै। हमरा सबके लेल नीक हेतै। अपने सब आशीर्वाद देबै तऽ ई लड़ाई बहुत मजबूत हेतै। जी प्रणाम। जय श्री राम, जय मिथिला। गाड़ी आगू बढ़ि गेल लेकिन एम्हर जेबाक छै कनि हमरा। चलू ने तऽ। पाँचटा लोक छै ने ओतऽ, ओतऽ ओतऽ लोक सब छै। नहि, ई एतऽ तऽ भऽ गेलै कैंपेन। मिलल छलहुँ। ठीक छै। ई लड़ाई प्रथम लड़ाई छै, एकरा अंत नहि होऽ देबाक छै, बस एतबे आशीर्वाद। ताबे तक हमसब लड़बै जाबे तक मिथिला राज्य बनाए नहि देबै। आब बिहारी बनि कऽ नहि रहब। आब हमरा दिल्ली में बड्ड गारि पड़लक है लोग जे हम बिहारी नहीं छी। हमर अस्तित्व हजारों साल पुरान है। अगर ककरो सबूत लेबाक छै तऽ रामायण उल्टा के देख लिअ। रामायण में सीता के जिक्र छै, मिथिला के जिक्र छै। और अगर इतिहास ककरो भारत में पुरान छै तऽ मिथिला के इतिहास से बेसी पुरान जँ ककरो छै तऽ हम संपूर्ण भारत के चैलेंज करै छी। 1900 छै अपना सबसे बेसी पुरान। 1200 छै। तखन आखिरकार हमरा अहाँ के बच्चा के दिल्ली बम्बई जाके ओकरा मजबूरी में किया पड़ै छै? हम मजबूरी के बात कऽ रहल छी। आइ अगर शौक से आइ अहाँ या हम अमेरिका चलि जाय, रूस चलि जाय, जापान चलि जाय, फ्रांस चलि जाय, जर्मनी चलि जाय या भारत के कोनो कोन में चलि जाय तऽ कोनो दिक्कत नहि छै। हम शौक से गेलहुँ। हम कोनो सरकारी नौकरी करै छी, सेंट्रल गवर्नमेंट के नौकरी करै छी कि व्यापार करै छी कि सिनेमा इंडस्ट्री में छी कि खेल खेलाइ छी, तऽ हम पूरा दुनिया में भ्रमण करब। लेकिन हम मजबूरी में पेट के खातिर अगर दुनिया में भ्रमण करै छी तऽ रोटी के लेल अगर अनका ओतऽ जेबै तऽ गारि पड़बे करत। और अहाँ सब गोटा दिल्ली से परिचित है, बम्बई से परिचित है। कहियो राज ठाकरे, कहियो बाल ठाकरे के बेटा, कहियो शीला दीक्षित तऽ कहियो मध्य प्रदेश के मुख्यमंत्री छै, कहै छै हम सबके अपने ओतके नौकरी देबै। हमर अहाँके की है? अगर बिहार सरकार हमरा अहाँके नहि देख रहल है, 70 वर्ष नहि देखलक, तऽ कोन आधार पर हम मानै छियै कि आबऽ वाला भविष्यमे देखत? हमरा हिसाबसँ नहि देखत भैया। तैं हमरा सबके मिथिला मैथिली के लड़ाई के राजनीतिक के रूप में आबऽ पड़ल है। एहि दुआरे जे लड़ाई राजनीति के हेतै तखने के आगाँ हमसब बढ़ि सकब। बस अपने सब एतबे सोच के आशीर्वाद दियौ। मस्त अगर शंखनाद भऽ गेलै। जी जी प्रणाम प्रणाम। उम्मीद करै जय छी। मिथिला। जय मिथिला। जल पिवा दैतहुँ, जल पिवा।